Welcome to our YouTube channel Aditya arts classes में आप सभी का स्वागत है। आज मैं आप लोगों के लिए क्लास 12वीं मैथिली का जो मॉडल सेट है वो उसका वीडियो लेकर के आया हूँ पूरा एक्सप्लेनेशन के साथ। सो प्लीज़ आप लोग इस वीडियो को शुरू से अंत तक जरूर वॉच करेंगे, जिससे आपके आने वाले एग्जाम में आपको इससे कुछ क्वेश्चन जरूर देखने को मिलेगा। आप इस वीडियो को 1 से लेकर 100 तक देखें, जिससे आपके आने वाले एग्जाम में कम से कम 25 से 30 क्वेश्चन इस वीडियो से देखने को अवश्य मिल जाएंगे। तो चलिए वीडियो को शुरू करते हैं। यानी कि आप 2023 एग्जाम मॉडल सेट पे आधारित ये क्वेश्चन, ये पूरा 100 का 100 क्वेश्चन है। सो प्लीज़ आप लोग शुरू से अंत तक इस वीडियो को जरूर वॉच करेंगे, ठीक है। और अगर आप लोग चैनल पर पहली बार जुड़ रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब कर ले, क्योंकि आपको इस चैनल के माध्यम से इंटर 11वीं 12वीं मैथिली का संपूर्ण तैयारी, इसके साथ साथ हिंदी का तैयारी, आर्ट्स विषय का ऑल सब्जेक्ट का तैयारी मैं इस चैनल के माध्यम से करवाता हूँ। सो अगर आप लोग चाहते हैं जो संपूर्ण तैयारी करे तो चैनल को सब्सक्राइब करिए, क्योंकि अब जो है वीडियो आप लोगों का रेगुलर आता रहेगा। चलिए हम शुरू करते हैं फर्स्ट क्वेश्चन। तो ध्यान देबै अहाँ सबके लेल फर्स्ट क्वेश्चन अछि राजकमल चौधरी के रचना अछि। तो राजकमल चौधरी रचना छै अहाँके, देखियौ ललका पर छै ने जे राजकमल चौधरी के रचना छियै। क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँ सबके लेल, एहिमे गोविन्द दासक रचना अछि। तऽ गोविन्द दास के रचना की छै? तऽ कुसुम वंदना। की छै? कुसुम वंदना। क्वेश्चन नंबर 3 अछि, हम संस्कृति भारतवर्षक रचना अछि। ऑप्शन 4 गो छै अहाँ सबके सामने में, आर सी प्रसाद, सोमदेव, उपेंद्र उपेंद्र ठाकुर मोहनक, मंतेश्वर झा। तऽ की भऽ जेतै अहाँके? उपेंद्र ठाकुर मोहन। क्वेश्चन नंबर 4 अछि, मैथिली निबंधक साहित्य रूपरेखा रचनाकार अछि तऽ भाग्यनारायण झा। क्वेश्चन नंबर 5 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 5 अछि, सोहर कविता लिखने छथि। सोहर कविता के लिखने छथि? तऽ हर्षनाथ झा लिखने छथि। देखियौ क्वेश्चन 1 से लऽ कऽ 100 तक अहाँके हम करा रहल छी, एहिके लेल एक्सप्लेन करैमे थोड़ा वीडियो लम्बा भऽ जायत, कम से कम 1-2 घंटाके। एहिके लेल खाली अहाँ सबके हम आंसर बता दै छी, अहाँ सब एहि वीडियोके 102 बार देख लेबै, जाहिसँ अहाँ सबके बढ़िआँसँ याद भऽ जायत, कियाकि एहि वीडियोसँ 25 से 30 क्वेश्चन अहाँके एग्जाममे भेट यानी जरूर देखबाके भेटत। तऽ क्वेश्चन नंबर 5 तऽ भऽ गेलै ने, सोहर छै। 6 पर चलू, अर्थ के विलोम की हेतै? अर्थ के होइ छै अनर्थ, उल्टा की हेतै अर्थ के? अनर्थ। क्वेश्चन नंबर 7 अछि, अतिवृष्टि के विपरार्थक शब्द होइ छै। तऽ अतिवृष्टि के होइ छै अनावृष्टि, के होइ छै अनावृष्टि। क्वेश्चन नंबर 8 अछि अहाँके, अनुराग शब्द के विशेषण अछि। तऽ अनुराग के हेतै अनुरक्त, की हेतै? अनुरक्त। क्वेश्चन नंबर 9 अछि, अभिनय शब्द के विशेषण अछि। तऽ अभिनय के की हेतै विशेषण अहाँके? करुणिक। क्वेश्चन नंबर 10 के क्वेश्चन नंबर 10 अछि, उद्योग शब्द के विशेषण होइत अछि। तऽ औद्योगिक, की हेतै? उद्योग के औद्योगिक। क्वेश्चन नंबर 11 के और चलू। क्वेश्चन 11 अछि, जे दोसरा के लेल काज करे तकरा लेल एक शब्द हेतै। तऽ 11 के अहाँके भऽ जेतै प्रतिनियुक्ति, यानी कि बी the right answer भऽ जायत। क्वेश्चन नंबर 12 के और चलू। क्वेश्चन नंबर 12 अछि, मस्तक सँ पैर धरि लेल एक शब्द होइत अछि। तऽ अहाँके क्वेश्चन आंसर भऽ जायत 12 के बी, यानी कि आपाद मस्तक। क्वेश्चन नंबर 13 अछि, प्रसाद शब्द के अर्थ होइ छै। तऽ भगवानक प्रसाद, की होइ छै? भगवानक प्रसाद। क्वेश्चन नंबर 14 अछि, सकलक शब्दार्थ अछि संपूर्ण। सकल के शब्दार्थ की होइ छै यौ? तऽ होइ छै संपूर्ण। ए the right answer 14 के। क्वेश्चन नंबर 15 अछि, तरनी के शब्दार्थ होइ छै। तरनी यानी कि नाव होइ छै, तरनी के शब्दार्थ बुझलहुँ। चतुरानन के शब्दार्थ, चतुरान जे छै, चतुरानन कोन समाज छियै? तऽ बहुव्रीहि समास। कोन समास? बहुव्रीहि समास। क्वेश्चन नंबर 17 अछि, अकारण के उदाहरण अछि। अकारण उदाहरण अछि, यानी अकारण जे छियै ने कोन समाज छियै? तऽ अव्ययीभाव समाज छियै। कोन? अव्ययीभाव समास। क्वेश्चन नंबर 18 पर चलू। रूना कथा के लेखक छथि। तऽ रूना कथा के लेखक के बात करी तऽ मनमोहन झा छथि। क्वेश्चन नंबर 19 अछि, दुर्गानाथ झा श्रेष्ठ रचना अछि। तऽ दुर्गानाथ झा श्रेष्ठ रचना के अगर बात करी तऽ मैथिली साहित्य में नचारी जे छै ने हिनके रचना छै। केना के? दुर्गानाथ झा श्रेष्ठ के। क्वेश्चन नंबर 20 अछि, सोमदेवक रचना अछि। तऽ सोमदेवक रचना के बात करी, यानी कि सोमदेव पाठ किनक रचना छै, यानी सॉरी सोमदेव के रचना के छियै, कोन छियै? तऽ उठक कृषक, ठीक छै। क्वेश्चन नंबर 21 अछि, गाछ पलवित होइत अछि, यानी गाछ जे छै कोन ऋतु में पलवित होइ छै? तऽ जानिते छी वर्षा ऋतु में गाछ सब पला यानी पलाइत रहै छै। क्वेश्चन नंबर 22 अछि, कंदर्प शब्द के परिवाची अछि। तऽ कामदेव, की हेतै? कामदेव। क्वेश्चन नंबर 23 अछि, बेल पकैत अछि। तऽ कोन ऋतु में बेल पकै छै यौ? तऽ गर्मी ऋतु में ने, गरम से ने बेल पकतै, तऽ गर्मी ऋतु में बेल पकै छै। क्वेश्चन नंबर 24 अछि, कवि शेखर ज्योतिरीश्वरक रचना अछि। तऽ वर्णरत्नाकर, वर्णरत्नाकर 24 के द राइट आंसर अहाँके ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 25 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 25 अछि, दिनक शब्दक पर्यायवाची होइ छै। दिनक शब्द के पर्यायवाची की हेतै? तऽ सूर्य। क्वेश्चन नंबर 26 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 26 अछि, तुषार शब्द के परिभाषी अछि। तऽ हिम, की हेतै? हिम। क्वेश्चन नंबर 27 अछि, चित्रवर्मा छथि। तऽ चित्रवर्मा के छलै? राजा कतऽ के? तऽ आर्यावर्त के। क्वेश्चन नंबर 28 अछि, सीमंतनी, सीमंतनी के पुत्री छथि। सीमंतरी यानी कि केकर पुत्री छियै? तऽ पार्ट एक के छै, याद यऽ ने? तऽ राजा चित्तौड़मा जे आर्यावर्तके राजा रहै छै। अगर अहाँ सब अखन तक मैथिलीके 1 लऽ कऽ पूरा हम पढ़ेने छी, अहाँ प्ले लिस्टमे जाकऽ पढ़ि सकै छी। ओना क्लास नहियो शुरू कऽ रहल छी, अगर अहाँ सब चाहै छी पढ़बाक लेल तऽ हम पूरा पढ़ेने छी 1 लऽ कऽ अन्तिम चैप्टर तक, तऽ पढ़ि सकै छी। प्ले लिस्टमे जाउ, सब वीडियो मैथिलीके अहाँके भेट जायत। क्वेश्चन नंबर 29 अछि, गंगानाथ झा पिताके नाम छल तीर्थनाथ झा। कथी? तीर्थनाथ झा। क्वेश्चन नंबर 30, वेदांत दीपक पोथीके लेखक छथि, यानी वेदांत दीपक पोथी के लिखने छथि? गंगानाथ झा। क्वेश्चन नंबर 31 अछि अहाँके, मिथिलामे पहिले यानी पहिल विद्या बी ए पास के केलखिन रहए? तऽ यानी मिथिलाञ्चलमे जे छै अहाँके सबसँ पहिल व्यक्ति ओ के छल? दरभंगा जिलाके बात करी जे अहाँके बी ए पास केलखिन रहए तऽ विन्ध्यनाथ झा जी जे छै, बुझलहुँ? सबसँ पहिल दरभंगा जिलामे बी ए पास केलखिन रहए। क्वेश्चन नंबर 32 के बात करी तऽ धवलगिरी श्रृंखला ऊँच अछि, यानी कि धवलगिरी जे पर्वत छै ऊँच अछि, तऽ सबसँ ऊँच के, यानी कि एहिसँ बेसी ऊँच के छै? तऽ माउंट एवरेस्ट, जकर ऊँचाई जानते छी सबसँ बेसी छै। क्वेश्चन नंबर 33 अछि, जनुश्रुति शब्दक अर्थ होइत अछि, तऽ एहिमे सँ कोनो नहि हेतै। क्वेश्चन नंबर 34 कर चलू, गंगानाथ झा गाम छलनि, गंगानाथ झाक गाम छलनि तऽ सरिसब पाही, जे मधुबनी जिलामे पड़ै छथि, सरिसब पाही। क्वेश्चन नंबर 35 अछि, बलिष्ठ शब्दके अर्थ होइ छै तऽ अतिशय बलवान। बलिष्ठ मतलब जे बलवान नहि होइ छै, ताकतवर इंसान होइ छै, हुनका कहल जाइ छै बलिष्ठ। क्वेश्चन नंबर 36 अछि, कुमार गंगानंद सिंह के जन्म भेलनि, कुमार गंगानंद सिंह के जन्म कहिया भेल छलै? तऽ 24 सितम्बर 1898 मे कुमार गंगानंद सिंह के जन्म भेल छल। क्वेश्चन नंबर 37 अछि, मिथिला मे नचारी गीत मे भगवानक नाम लेल जाइत अछि, तऽ शिव सिख श्री शिवक। क्वेश्चन नंबर 38 अछि, दुर्गानाथ झा शीर्षक जन्म भेल छलनि, तऽ बिट्ठो ग्राम मे, बिट्ठो मधुबनी। क्वेश्चन नंबर 39 अछि, जग ज्योतिर्मल राजा छलाह, तऽ कतक राजा छलाह अहाँके? नेपालक राजा छलाह। क्वेश्चन नंबर 40 अछि, ध्यान देबै, ओइनवार वंशक राजा लोकनिक भारतमे शासन कयलनि। तऽ अगर अहाँ सबके एहिके आंसर पता अछि तऽ हमरा कमेंट करू, आ नहि तऽ अहाँके हम कमेंट बॉक्समे एकर जवाब देब। कमसँ कम ई क्वेश्चन अहाँ सब हमरा कमेंट बताउ जे ओइनवार वंशक राजा लोकनिक भारतमे शासन केलखिन रहए, कतऽ? मिथिलामे केलखिन रहए कि विदर्भमे कि विराटनगरमे कि अयोध्यामे? बता सकै छी अहाँ सब। क्वेश्चन चलू 41 को चलि रहल छी। द्विजक अर्थ होइत अछि, तऽ द्विजक अर्थ की होइ छै? देखियौ, द्विजक अर्थ होइ छै अहाँके दुश्मन। क्वेश्चन नंबर 42 अछि, गीत पंचशिका प्राप्त भेल, तऽ अहाँके मिथिलासँ। क्वेश्चन 43 अछि, त्रिपुरा कोन कथाक नायिका छथि? ललका पागक। क्वेश्चन नंबर 44 अछि, राजकमल चौधरीके जन्म भेल, राजकमल चौधरीके जन्म कहिया भेल रहै? तऽ 13 दिसंबर 1929। क्वेश्चन नंबर 45 अछि, झिंगुरनाथ झाक त्रिपुरा संबंध छल, तऽ भायक, कथीके? भायक संबंध छल। 46, क्वेश्चन नंबर 46, अक्षय शब्दक अर्थ अछि, तऽ जकर नाश नहि होय। क्वेश्चन नंबर 47 अछि, श्रृंगार भजन गीतावली प्रकाशित अछि, तऽ साहित्य अकादमीसँ। क्वेश्चन नंबर 48 अछि, कानमे कानने कुसुम तोरी सी की गौरी कविता लेल कवितासँ लेल गेल अछि, तऽ कुसुम वन्दनासँ। कतऽसँ? कुसुम वन्दना। क्वेश्चन 49 अछि, नेहरू शब्दक अर्थ होइ छै, तऽ महिषक बच्चा। कथीके? महिषक बच्चा। कन्फ्यूजन, यानी गायक, गायक बच्चा होबाक चाही कि महिषक? इएह दूमे से कोनो हैत, कन्फ्यूजन हमरा यऽ ने, अहाँ सब बताउ। नेहरू शब्दके अर्थ गायक बच्चा होबाक चाही ने, गायक बच्चा होबाक चाही, गायक 49 के होइके चाही। क्वेश्चन 50, से कोन धाम जतय नहि छथि पंक्ति छथि, तऽ नटराजसँ। क्वेश्चन नंबर 51 अछि, व्युत्पत्तिक विचारसँ संज्ञाक भेद अछि, तऽ 4 गोट। क्वेश्चन नंबर 52 अछि, पुरुषवाचक सर्वनामके उदाहरण अछि, तऽ की? तऽ। क्वेश्चन नंबर 53 अछि, गुणवाचक विशेषणके उदाहरण अछि, तऽ चौगुन्ना। कथी? चौगुन्ना गुणवाचक। क्वेश्चन 54 अछि, गंगा जल उदाहरण अछि तत्पुरुष समासक। क्वेश्चन नंबर 55 अछि, उपहार शब्द के उपसर्ग कथी? उपहार में उपसर्ग की हेतै यौ? तऽ की हेतै? उप हेतै। की हेतै उपसर्ग? उप। क्वेश्चन नंबर 56, महोत्सव शब्दक संधि विच्छेद अछि, तऽ महाजोर उत्सव। की महोत्सव के संधि विच्छेद की हेतै? महाजोर उत्सव। क्वेश्चन नंबर 57 के ओर चलू, त्रिदेशक शब्दक संधि विच्छेद हेतै यानी कि पितृ पित्रादेश की लिखल छै? पित्रादेश शब्दक संधि विच्छेद हैत तऽ पितृ यानी पितृ प्लस आदेश, सी द राइट आंसर अहाँके भऽ जायत। क्वेश्चन नंबर चलू 58 के ओर, कर्मधारी समास उदाहरण अछि तऽ नील कमल जे छै ने अहाँके कर्मधारे समास अछि। कथी? कर्मधारे समास। क्वेश्चन नंबर 59 अछि, मानवता शब्दमे प्रत्यय अछि। मानवता ता की हेतै? ता छै ने, मानवतामे की हेतै? प्रत्यय ता। क्वेश्चन नंबर 60 अछि, लम्बोदर कहल जाइत अछि तऽ ककरा? श्री गणेश के। क्वेश्चन नंबर 61 अछि, चंद्रशेखर नाम अछि तऽ श्री महादेव के, चंद्रशेखर महादेव कहल जाइ छै। क्वेश्चन नंबर 62 अछि, रूपवान शब्दक स्त्रीलिंग होइत अछि तऽ रूपवान के स्त्रीलिंग रूपवान रूप सुंदरी, ठीक छै, रूपवती, रूपवान रूपवती होइते, रूपवती हेतै, रूपवान के स्त्रीलिंग रूपवती। क्वेश्चन नंबर 63, इति शब्द के अर्थ होइ छै तऽ इति के होइ छै अंत अर्थ। 64 अछि, घास छिलब मुहावरा के अर्थ होइत अछि तऽ निरर्थक काज करब। कथी? निरर्थक काज करब। क्वेश्चन नंबर 65, फूली क तुमा होय मुहावरा के अर्थ होइ छै तऽ ईर्ष्या करब। कथी? ईर्ष्या करब। फूल क तुमा भऽ गेलै हन, नहि कहैत अछि अपना भाषा आरमे। क्वेश्चन नंबर 66, सोहर गाओल जाइत अछि। सोहर जानै छियै ने, बच्चा आरके जन्म के अवसर पर सोहर गाओल जाइ, सोहर जे गीत नहि होइ छै से गाओल जाइ छै, तऽ 66 के ए। क्वेश्चन नंबर 67, लाल दासक मूल नाम अछि तऽ चूड़ामणि दास। कोन दास? चूड़ामणि दास हेतै, B the right answer. Question number 68, लाल दासक कृति अछि तऽ की हेतै? रमेश्वर चरित रामायण। कथी? रामेश्वर चरित रामायण। क्वेश्चन नंबर 69 पर चलू, द्वंद्व समासक उदाहरण अछि तऽ रिद्धि सिद्धि द्वंद्व समासक उदाहरण छियै। 70 नंबर क्वेश्चन, सत्य कहलासँ लोकमे की होइ छै? सत्य कहलासँ मारल जाइ छै। की होइ छै? मारल जाइ छै। 70 के भऽ जायत A the right answer. Question 71, अन्हेर गाय भिन्ने बथान। अन्हेर गाय ई तऽ ने क्वेश्चन में भऽ जेतै भिन्ने बथान, तऽ की भऽ जेतै? D the right answer. Question number 72, संज्ञा के बदला में आय वाला शब्द के कहल जाइत अछि तऽ सर्वनाम कहल जाइ छै। कथी? सर्वनाम। क्वेश्चन नंबर 73, पसेरी के अर्थ होइ छै तऽ पसेरी के अर्थ होइ छै 5 शेरक समाहार। की होइ छै? 5 शेरक समाहार। क्वेश्चन नंबर 74 अछि अहाँके, नंदोसी कहल जाइत अछि तऽ नंदोसी केकरा कहल जाइ छै? तऽ नन यानी कि नंदिक पति के, ननद के पति के नंदोसी नहि कहल जाइ छै, नन यानी कि ननद के पति के नंदोसी, यानी कि हस यानी कि पति के बहन के पति के नंदोसी के। 75, अस्पृश्य भेलु के कोन पाप पाती अछि? छुतहर। अस्पृश्य भेलु के कोन पाप पाती अछि तऽ छुतहर के। क्वेश्चन नंबर 76 अछि, काशीकांत मिश्र मधुपक साहित्य अकादमी पुरस्कार भेटलै ने तऽ बोलबम पर। कोन पर? बोलबम पर। 77, चीवर शब्दक अर्थ अछि तऽ सन्यासीक वस्त्र। क्वेश्चन नंबर 78 अछि, पराशर महाकाव्य छनि तऽ मार्कंडे प्रवासी के। किनक? मार्कंडे प्रवासी। 79, धधरा घर के करैत अछि। धधरा घर के की करै छै? जानै छी ने, इजोत करै छै। धधरा छै ने डाहि दैत अछि, डाहि दैत अछि। धधरा अगर धधरा हेतै तऽ घर जले ने जेतै। क्वेश्चन नंबर 80 अछि, सिरजी दैत अछि अद्भुत शक्ति स्रोत धधरा लाल विशाल पाँति अछि चिनगी के। कथी के? चिनगी के। क्वेश्चन नंबर 81 अछि, दुर्भिक्ष शब्दक अर्थ अछि। दुर्भिक्ष शब्दक अर्थ अछि तऽ कठिन। क्वेश्चन नंबर चलू 82 की ओर, बाढ़िक हकरोश, बाढ़िक हकरोश रचना अछि तऽ आर सी प्रसाद। किनक? आर सी प्रसाद। क्वेश्चन नंबर 83 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 83 अछि, स्मृतिकण पोथीक लेखक छै तऽ स्मृतिकण पोथीक लेखक के छै तऽ अहाँके भुवनेश्वर सिंह भुवन। देखली ने के? भुवनेश्वर सिंह भुवन। क्वेश्चन नंबर चलू 84 के और, बैद्यनाथ मल्लिक विधु रचना अछि। बैद्यनाथ मल्लिक विधु रचना कथी छै तऽ गोबर थिकहु हम, गोबर थिकहु हम। क्वेश्चन 85, निर्जरा शब्दक अर्थ होइत अछि तऽ बूढ़ा पाविहिनी प्राणी। राइट आंसर बी भऽ जायत। क्वेश्चन नंबर 86, जग शब्दक, जग शब्दक पर्यायवाची अछि तऽ सृष्टि। जग के की हेतै पर्यायवाची? सृष्टि। क्वेश्चन 87 के और चलू, बुद्धिमान शब्द के स्त्रीलिंग होइत अछि तऽ बुद्धिमान के बुद्धिमती। क्वेश्चन नंबर 88 अछि, आजन्म शब्दक अर्थ होइत अछि तऽ आजन्म शब्दक अर्थ की हेतै? ऑप्शन छै जन्मसँ मृत्यु धरि, बिना जन्म लेने, जन्मिते मृत्यु, 100 वर्ष जियैवला, तऽ जन्मसँ मृत्यु धरि। A the right answer. Question number 89, नाच न जाने आंगन टेढ़, तऽ आंगन कतऽ टेढ़ छै? कन देखियौ ने, आंगन टेढ़ होइ छै ने, नाच न जानी आंगन टेढ़, भरि दियौ ओहिमे, उठा कऽ सी वला ओहिमे दऽ दियौ, भऽ गेलै। तऽ की होतै 89 के? C the right answer. Question number 90, देव मुनिक, देव मुनिक दुलैरतिन छथि तऽ मानव जीवन। कोन जीवन? मानव जीवन। क्वेश्चन नंबर 91, औरत शब्द के अर्थ होइ छै, औरत शब्द के अर्थ की होइ छै? घलई। क्वेश्चन नंबर 92 छनि, उपेंद्र ठाकुर मोहनक जन्म भेलनि तऽ कहिया? तऽ 1913 मे, 1913। क्वेश्चन नंबर 93 रहै छै, गोविंद झा पिता के नाम अछि तऽ दीनबंधु झा। की छै? दीनबंधु झा। 93 के राइट आंसर बी भऽ जायत। 94, सामक, सामक पोती रचना छथि तऽ पंडित गोविंद झा के। क्वेश्चन नंबर 95 छै, हम नृत्य स्वर लऽ कऽ आयल छी पाँति अछि तऽ नूतन स्वर के। कथी के? नूतन स्वर के। क्वेश्चन नंबर 96, गौरी शंकर प्रसाद के मूल नाम की छै? तऽ देखियौ, गौरी शंकर प्रसाद के मूल नाम छै सोमदेव। कोन देव? सोमदेव। क्वेश्चन नंबर 97, पनपियाई शब्द के अर्थ होइ छै जलखै। की होइ छै? जलखै लऽ कऽ चलू खेत पर। क्वेश्चन नंबर 98 रहै छै, सरल संगीत रचना अछि तऽ की हेतै? गौरीकांत चौधरीकांत, सीधा राइट आंसर। 99 से पहिले अहाँ सबके लेल एक सूचना अछि, सूचना की कहू, अहाँ सब चैनल पर वीडियो देखै छी मुदा सब्सक्राइब सब नहि करै छी, लाइक नहि करै छी, तऽ थोड़ा डिमोटिवेट भऽ जाइ छी। अगर अहाँ सबके एक एक लाइक आओर सब्सक्राइबसँ हमरा मोटिवेशन भेटैत अछि जाहिसँ आगे अहाँ सबके लेल आओर वीडियो लऽ कऽ आबी। एहिके लेल अहाँ सब चैनल सब्सक्राइब करू, वीडियो अगर पसन्द आयल है तऽ लाइक करू आओर अपन मित्र सबमे सेहो सेहो मित्र सबमे जे छै अहाँ सब शेयर कऽ दियौ। चलू 99, अग्रता सकल सशस्त्र पृष्ठतः सशस्त्र धनु रचना अछि तऽ मार्कंडे प्रवासी के। अब क्वेश्चन नंबर 100, मंतेश्वर झा रचना अछि तऽ मनुखक जीवन, द राइट आंसर। 100 के 100 अहाँके मॉडल सेटसँ करबा देलहुँ। अगर अहाँ सबके वीडियो पसन्द भेल है तऽ लाइक करू आओर चैनल पर पहिल बेर जुड़ि रहल सब्सक्राइब करू, कियाकि एहने वीडियो अहाँ सबके लेल हम लऽ कऽ आबैत रहब। तऽ वीडियोके एतहि रोकै छी, धन्यवाद।